दही चूड़ा चिन्नी अचार यौ हमरा बड़ नीक लगैया। दही चूड़ा चिन्नी अचार यौ हमरा बड़ नीक लगैया। के छै विचार बड़ा नीक यौ हमरा बड़ नीक लगैया। दही चूड़ा चिन्नी अचार यौ हमरा बड़ नीक लगैया। हमरा बहुके छै विचार बड़ा नीक यौ हमरा बड़ नीक लगैया। आइ जाइ छी जजमान ओतऽ दही चूड़ा छै भोज आ दैत के खेबै, एकदम औरी करा के खेबै, एकदम दैत के खेबै, दू तौला खेबै आ तब रहबै 4 दिन आरामसँ, इएह पचैत रहतै हमरा। आ जा रहल छी जजमान ओतऽ, फोनो केने छलै जल्दी आउ। हम कहलियै भाइ कि आबि रहल छी, एके जगह हमरा नहि ने यऽ जजमान, कए जगह अयबै कि हमरा इन्वाइट यऽ। तबो भाइ के तते आइ पेट भऽ गेलै, आ खाइत खाइत हमरा आइ शाम तक खाइते रहबै। दाइ गे दाइ, कखनी पंडित जी के सामान भेजलिए जे अखन तक नहीं एलखिन, अखन तक नहीं एलखिन। आबि जेतै तब ने हुनका खाना किया के हम फ्री भऽ जेतहुँ, फ्री भऽ जेतै, लेकिन अखन तक नहीं एलखिन। कखनी एतै, कखन तक हम बाट तकिए? कहलियै हम हुनका भोजन करबा कऽ तब जाकऽ खाय पियब, आ ओहने भूखे टौआ रहल छी। हर हर अखन तक महादेव। पंडित जी, पंडित जी प्रणाम, प्रणाम। नीके रहू, नीके कते देर रहू। लगा देलखिन आबै में, ये कते देर लगा देलखिन? और दोसर जगह जजमान ओतऽ गेल छलियै। दोसर जगह? हाँ, हाँ, हाँ। हम मोना के कहली कि हमरा घरे सबेर सकाल अबथिन, तऽ किया दोसर जगह गेलखिन? एके जगह नहि ने चाइक रहै छै। आथुन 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 आथुन, अब आते रहथुन, आते आते दै छी, दै छी, दै छी, बैठला हिनका दै छी हम, रुथो। पहिले व्यवस्था कर नहिए ने छलू, बजा लेलू अथी छियै जौन बढ़िया की छाड़ करवा देलियै। नहि, सब व्यवस्था भेल छै, सब व्यवस्था, चूड़ा दही सबटा व्यवस्था भेल छै, चिंता नहि करतथिन। जल्दी करू जल्दी, आर जगह से फोन आबि रहल छै, कै जगह विवाह छै यार। पहिले आराम से बैठथिन तऽ ई अब बैठ बैठथुन। आह, गेदाइ, गेदाइ। जल्दी करू, गर्मी लागि रहल छै। पंडित जी, सब कुछ व्यवस्था कऽ के हम बैसल छियै, ओनाहिते नहि हिनका हम हकार दऽ एलियै हन, बुझलखिन नहि? आँय? जल्दी जल्दी करू, और जगह देखे के छै। हाँ हाँ पंडित जी, हमरा पता छै हिनका बहुत जगह देखऽ के रहै छै, लेकिन जब हिनका ओना के कहने छलियै कि पंडित जी हमरा एतऽ आबि कऽ भोजन कर लेथिन पहिने तऽ तकर बाद कतौ जैथिन, तऽ ही नहि सुनलखिन। के दाइ के दाइ, ला अब पानि वा देली लोटा में। गे दाइ गे दाइ, पंडित जी हाँ। लोटा लए के आयल छथिन, देखऽ लोटा लए के आयल है। ला। बस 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 बस। भऽ गेलनि? हाँ, हाँ, हाँ। अच्छा, ए लेथुन मिरचाइ आ या नमक ले। हाँ। जा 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 जा। की भेलनि, की भेलनि? ई केहन दही दऽ देलियै? केहन दही है? चीनी दै छै ने एकदम ऊपरसँ? पानि के तरह जेते दही देले, एहन दही दिते से केबे दबार पर मरतीते के चिपड़ी के तरह जेते से। पंडित जी, ओहन दही आब नहीं मिले है ए, ए। डेयरी में, दुकान से खरीद के लऽ लिए हन दही, आब जेहने मिले तेहन हिनका देबै। लऽ लिए तऽ की पता ढेले ढेले छले होइत, आ जब रास्ता में लेली तऽ हिललै डोललै तऽ टूटतै नहि। तऽ दहियो आनलियै तऽ कमे आनलियै, तऽ एक तौला ने मंगैतियै। पहिले खाथुन तऽ हिनका कमी नहि होय देबनि, खाथुन ने। देखै छी एकदम फुच्ची वाला मे अनलहुँ हँ। पंडित जी, ई खाथुन। ओह, खायके इच्छा नहि भऽ रहल यऽ एहन दही। शुरू करतथिन, ई शुरू करथिन। गे my गे my, पंडित जी। हाँ। माथ पर तऽ माथ पर पेट पर टीका लगा लेने छथिन। ओ तऽ सौंसे करे के रहै छै पंडित जी के, कए जगह करऽ पड़ै छै। क्या जगह पंडित जी के टीका? हाँ। गई म्या गई म्या, चुनन फटका के जगह करता है। खाथुन खाथुन खाथुन। ओ केहन दही दऽ देले से महकि रहल यऽ दही। पंडित जी, गर्मी छै, गर्मी छै, देखै नहि छथिन? ये खाथुन जल्दी, नहि तऽ आओर महकि जेतै। आब की करू, आब अहाँके कहि के नहि खायब सेहो नहि अहाँके बनत। जब कि ओना के करै छली पंडित जी सबेर सकाल आबि जेथिन, आ ई नहि एलखिन, लेट के कहलखिन, तऽ केकर गलती छै? मे हमर गलती छै? कनि कहथुन तऽ। आरामे से, आरामे से, आरामे से, भागल नहि जाइ छै पता पर से। चूड़ा दे लोग जना पंडित जी कते दिन के भूखायल तऽ ना खा रहल है, बुझऽ तऽ। दही दिए ना, लथुन लथुन। हाँ, खाथुन। खाथुन हे चीनी। हम सब कुछ के व्यवस्था केने छी, हिनका ला कमी नहि होय देबनि। दूध तोरी बना के नहीं तन ओझरा गेलहुँ एहि सबमे, लेकिन जजमान के ओतऽ नहि पहुँच पेलहुँ। आँय, लेट भऽ गेल हमरा तऽ अपने। अरे दही दिअ ने, दही हाँ, दिअ। दही दीजिए। आ, ले लेथुन लेथुन लेथुन। बस, बस, हाँ। बस, बस। आ, चीनी दै छी, चीनी दै छियै। ए, खाथुन पंडीजी, जते हिनका आँटै छै पेट में तते खाथुन। हर बारी कोनो बात के देखियौ, केना खाइ छथिन देखियौ। रो भाई, रो भाई, ये हमरा क्षेत्र में आबि के हमरा जजमान के अंगना में कोन बन मानुस खा रहल यऽ से नहीं जानि। हाय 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 हाय, ई की भऽ रहल है? ई की भऽ रहल है? हाय, पंडीजी। ई तऽ हमर क्षेत्र छलै यौ। हाय, अहाँ किया घुसि के खा रहल छी हमरा? अहाँके क्षेत्र छलै तऽ अहाँके बाबूजी मरलै तब ने ने यऽ क्षेत्र अहाँके। हाय, ई कोन बात, ई कोन बात? अरे हमर बाबूजी मरलै हमरा दऽ के गेलै। हाय, हम पंडिताई करै छियै ने। थोड़े लिखित दऽ देलक यौ अहाँके, लिखित दऽ देलक। पंडीजी, शुभ शुभ हाँ। हमरा खियाबऽ देथुन, हमरा अपन ई व्रत के सफल कर देथुन। अखन तक भूखले प्यासले छी, कहली पंडीजी के भोजन करबा के हम खाए पियब। हाय, एना केना खा लेबै अहाँ? एना केना दोसर पंडित के अहाँ खिलवा देबै? हाय, कोना ई नहि कोन खुआ तुतला दियै? बात बजलहुँ अहाँ? हिनका जे हम एना सामान हमरा देलियै डिस्टर्ब हन। नहि करू। अरे कथी डिस्टर्ब करू? सबसे बड़का गलती अहाँ केलहुँ। कथी गलती सबसे केलियै? बड़का गलती पंडीजी, हाय, पंडीजी, ई अहाँके क्षेत्र में नहि पंडीजी, छल। एक हाथ- अहाँ किया हमरा क्षेत्र में घुसि गेलहुँ? एक हाथ- हे, लिखित नहि छलै अहाँके। अरे लिखित रहै नहि रहै, पंडित के अहाँ गलती हम नहि। क्षेत्र में जाइ छी। ई बैठथुन पंडीजी। हाय पंडीजी, गरखोदापुर आ गलगंडापुर ई दुनू क्षेत्र अहाँ जोतै छियै, ओहि क्षेत्र में आइ तक हम टपलहुँ। पंडीजी, अहाँ के हमरा धोरा ओहि समय में आबै के। टोप देत गेलहुँ। आँय, अहाँके बाबूजी चला के टोपै छलै, नहि टोपै छलै से बात नहि छै। अरे कथी टोपै छलै? बेसी बाजू नहि। अहाँ ने बेसी बाजू। जुबान पर राख कऽ के खींच ले। अहाँके जीभ पकड़ के खींच ले दियौ। देख बुझै छियै? बजब बजब। अहाँ कमजोर यौ। कमजोर? अरे कथी के कमजोर? की कमजोर? अहाँ के बुझै छी? नहि, अहाँ की नहि बुझै तऽ छियै? लड़तथिन दुनू। अरे अहाँ विशेष आबू, विशेष हटू। किया हटतै? फरिया लेबै एकरा से हम। पंडीजी, हिनका गोर लगै छै सर। पंडीजी, खाथुन, ई खाथुन। अरे एना केना खा लेतै उ? एना केना खा लेतै? हैं? कमा बेसी खा नहि ले। बजतथिन। हिनका जे समाज देलियै तऽ कोनो जवाब देलखिन ये कि हाँ आबै छी कि नहि आबै छी? हिनका भरोसे हम बैठलो रहितियै? अरे जब हमरा समाज देलियै तब हम ई नहि कोनो जवाब देलखिन, तब जाके हिनका हम कहलियै। हाँ, एलखिन, एक भोजन करै छथिन। हट, हिनका कोन दिक्कत? हट, बेसी बाजू नहीं यहाँ। हट। अरे जनैते यहाँ समाज देलियै तनैते हमर काम काज में ओझरा ओझरा गेलो, नहीं पता पेलो पूरा क्लियर बात। हाँ तऽ नहि पता तऽ हिनकर गलती छै, हमर कोई गलती नहि छै। हम हिनका समाज देने छलियै, बुझलखिन ना? अरे यहाँ के पंडित हम छी, अहाँ हमरा ठके चलि जाउ। हँ, ई दोसर पर मानुस के बैसा देलहुँ, अहाँ खुबै छी। अहाँ छी जनमानुस यौ, अहाँ छी जनमानुस। हे, फरिया लेब अहाँ पंडीजी, सब। ओकरा- फरिया लेब। फरिया लेब। फरिया। फरिया। की बुझै? की बुझै छियै? ना गए। रुकू, फरिया। अरे क्यों करबा के से फरिया? कतऽ रुकती? फरिया। फरिया। की बुझै छियै? पंडीजी, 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 पंडीजी। फरिया ले। कथी में रस्सी कुपा। हाँ यौ, कुपा की बुझै छियै? हाँ। सोझे बांस कऽ के खड़ा कऽ देब अखन। ओहो के गेल में बांस कऽ के ठाढ़ कऽ देब। की बुझै हमरा हमरा की यौ? हे, की बुझै छियै? पंडीजी। हे, एक मिनट पहुँच सकै छै। सोझे हम सीधे चापि देब अहाँके। लल्ली पकड़ के चापि देब। सीधे पकड़ के नचा। चापि देब। पंडीजी, सब बुझि लियौ। पंडीजी, नहि लड़तथिन। नचा नहि देब लड़तथिन। हम। ओहो के नचा देब यौ। किया हमर व्रत के भंग करै छथिन ई सब? अरे हम भंग कर छी? तऽ किया कि करै भंग छी? के लिए यहाँ? हाँ। हमरा ओते सब नहि जाने के पंडीजी। ई अब खा लेलखिन, क्या दे दिए हिनका? नहि नहि, हमरा भऽ गेला। तऽ निकालथुन, निकालथुन। बात पहिले दान करै दक्षिणा छै। देथिन। दान दक्षिणा कोन में अरे देथिन? नहीं भोजन करबे दान दक्षिणा नहीं दक्षिणा चल मिलत यौ। चलू सब चीज हम दक्षिणा लेबै अहाँ यौ। लेथुन, लाथुन। है, ये लाओ, ये लाओ। हाय, ई कोन बात? हम भोजन कर ली हिनका तऽ दान दक्षिणा हिनका दिया। हाय। गैमिया गए। अरे नहीं भोजन के लिए तो हमरा दान दक्षिणा तो चाहिए। से केना से होतै? नहि हैत। से केना होतै? भोजन करबे हिनका तऽ दान दक्षिणा हम दोसर दिन लैत रहब अहाँ। है, अहाँ भोजन के लिए तो हम दान दक्षिणा लेबै। किछो नहि लिअ देब यौ। के चाहिए। किछो नहि लिअ देब। फेंक देब तब से बुझि है, लिअ। छिड़िया देंगे हम। छिड़िया दीजिएगा तब के। बेसी बुझते हैं आप, बेसी बुझते हैं। छोड़िए। पंडित, छोड़िए। पंडित जी, देख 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 देख, मैं पैसा पैसा पैसा, जा जा जा, गाय में लाइए। बात करते हैं। कहते लाने के लिए। हे ए, पंडित, एना करै हट के रहिए। फिर हमर दान वाला ले लीजिए। अरे आप दान किया है? अरे हमरा जजमान है तो हम लेंगे। कैसे हम लीजिएगा? लेंगे। तो ई त नहीं नहीं एलखिन हमरा दुहार पर, उ एलखिन ना त हुनका होते दान छना ना। अरे हम हो लिए ना, हम हो लिए ना। अहाँ ककरो बजा के खिया देबै, कोनो काम काज रहत तऽ हम नहि कऽ सकै छी। ल। है, छोड़ू छोड़ू। जा। है। धोती नहीं, फाटि छोड़िए जेतै। नहीं। धोती फाटि जेतै पंडित जी। फरिया लेंगे हम। फरिया लीजिए। मुझे रगड़ देंगे। रगड़ देंगे। रगड़ देंगे। ये आप क्या समझते हैं? आप क्या समझ? हमरा जजमान वाला हमर बात सुन, हमर देखना बात सुन। ये आई। हिनका लड़ाई करे के मारपीट करे के जे करे के हमरा अंगना से बाहर निकल के करतथिन, ये बाहर निकल के करतथिन। हमरा अंगना में सरकार नहीं करथिन झगड़ा। ठीक। नहीं करथिन। ठीक है, ई कर साला तू, आ ई कर फरियाद के तू ई कर बात कर तू खाली बाहर आ, बाहर में नहीं रोक के तगड़ा के लिए तो कहिया हम। आपको गोली मार देंगे बाहर में, क्या बुझ रहे हैं हमको? फिर न ठाई कल का हम तोरा सबसे पहले मार देंगे। तू हमरा गोली मार बे। मारबे करेंगे। निकल बाहर तू, जनैते हम अपना जजमान के दूरा पर से वापस जा रहल छौ, खाली जनैते तोरा देखा देबौ। तोरो भाई के आपस तोरा देखा देबौ, दुश्मनी बड़का ल लेला तू। पंडित जी बड़का ल लेला। इनका सपना में धोखा। आगे आगे ई कर, हाँ। कौन चावल दो दलिए यो? कौन दे दिए आप चावल? कंकर वाला चावल दे दिए। ई चावल सब हम सब खाते हैं। नीक भेलो, नीक भेलो, ला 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 कहाँ भाई के ला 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 ला। चावल ई क्या दे दिया? सब भाई के गोटा वाला दे दिया, कंकर वाला। जे जुड़ले से हिनका रखिए अपना चावल सब, नहीं, रखिए। नहीं, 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 नाम ले गई चावल। ई सीधे भाई के हमारे घर वाली भाई के फेंक देगा। हाँ, फेंक देगा। रखिए ई चावल। नहीं, पंडित जी, पंडित जी, ये बासमती भोजन वाला केलखिन है, भोजन केलखिन त चावल नहीं। ई चावल अब नहीं लेगा, माल जाल खा रहा है ई चावल सब। कोई बात नहीं, माल लेके खिया क्या दान कर रहे हैं? लेकिन हमरा घर से ल जाथिन। जूते का ठक रहे हैं बाजार से। हाँ, दा ठेक ठक ठेक लाल का पंसैया से नहीं भेलै, पंसैया लाला से नहीं भेलै। ओते पैसा इनका देलियै 1000 रुपया त ई नहीं भेलै। बाप रे बाप, खाली तू सबसे बाहर पहले कर। भैया ये अथी देखल जाए। बाहर कर, जते भी कुछ मिललो हन तू खाली बाहर लऽ के आ। ले। आह, फरियाद बुझा। गोर लगै छियै, गोर लगै छियै। हमरा अंगना आबि कऽ भोजन केलखिन, आब जाकऽ हमर व्रत सफल भेल। जाथुन जाथुन, आब जाकऽ हम कनि बेना पकड़ा दी। ई गिलास तऽ हमर ने छलै। अच्छा ले। ई गिलास लऽ कऽ जाथिन कि हिनका बचल तऽ छैहे? गिलास हमरा अपने ये। हँ हँ, जाथुन। हे भगवान, हे भगवान, शुक्र है कि कम से कम पंडित जी तऽ खा लेलखिन। और दूसरा पंडित जी आबि के केना हंगामा कर देलखिन अंगना में। आय बढ़िया भेलै कि हमरा आंगन से पंडित जी चलि गेलखिन। आब जे होते हो उनका सबके करे के उ बाहर में करतथिन। आब हमरा भूख लागल छै, खाना पीना खाइ छी हमहूँ।